आयल छलहुँ दरभंगा अहाँके कोनो काम छलै बहुते घरेलू काम सब जाहिमे लहेरियोसराय गेल छलियै अहाँके टावर पर सेहो गेल छलियै दोनारि छलै कबीर चौकमे सौँसे गेल छलियै। भाइ साहब बी एस एन के जे नेट चलैए जबरदस्त एकदम 4G जबरदस्त स्पीडमे जकर कोनो जवाब नहि सौँसे चेक केलियै अहाँके लहेरियोसरायमे चेक केने रहियै आ अहाँके ओतऽ सेहो गेल रहियै लहेरियासरायके आसपासमे आ दरभंगा टावर पर कबीर चौक छिपलिया मेडिकल चौराहा 4G एतेक सुन्दर चलै छै बी एस एन एल के जकर कोनो जवाब नहि छै। एखन हम जे छै से फिलहाल अहाँके बी एम पी लग छियै, ओतौ 4G speed एतेक सुन्दर चलै छै जकर जवाब नहि। देखाबै छी, देखियौ ई रास्ता अहाँके आबै छै दोनारि दरभंगासँ, ई वला रास्ता दोनारि दरभंगासँ आबै छै रास्ता। आ ई जे रास्ता देखै छियै आबै छै अहाँके बेनीपुर आर अहाँके धरौड़ा लाइरवान सोनकी चिकनी से होइत चलि जाइ छै सीधे अहाँके दरभंगा। स्पीड जे चलैए बी एस एन एल के स्पीड तकर तऽ कोनो जवाब नहि छै। Thank you B S N L Darbhanga, thank you B S N L Darbhanga, बहुत बढ़िआँ स्पीड अहाँ दऽ रहल छियै। कमसँ कम अहाँ जे छै से गाँवोमे जे छै से कनि बढ़िआँ स्पीड दियौ। ओकर 3G चलै छै, ओहो कनि बफरिंग मारै छै। बाँकी स्पीडमे अहाँ कोनो कम्प्रोमाइज नहि कऽ सकै छी। बी एस एन एल के तऽ स्पीड जबरदस्त चलै छै, ताहिमे कोनो शिकायत नहि छै। Thank you B S N L Darbhanga. कनि गाँवोपर ध्यान दियौ, 3G चलै छै, बफरिंग मारै छै। कनि गाँवोमे जे छै 4G speed 3G speed कनि बढ़िआँ देबै तऽ ओहोसँ काफी सुविधा हेतै लोक सबके। Thank you B S N L Darbhanga. हालाँकि जतेक भी हम पेमेंट केलियै हन अहाँके बी एस एन एल के 4G नेटवर्कसँ, एतेक सुन्दर सर्विस छै जकर कोनो जवाब नहि छै। दरभंगामे, दरभंगाके लेल तऽ वरदान छै बी एस एन एल। ताहि दुआरे कनि गाँवो घरमे कनि बढ़िआँ बेहतर सुविधा दियौ। इएह दरभंगा बी एस एन एल ऑफिसके जे हेड छथिन हुनका कहि रहल छी, कनि गाँवोपर ध्यान दियौ। Thank you B S N L Darbhanga.